सुन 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 कृष्ण मुरारी की धुन। नमस्कार। कृष्ण मुरारी धुन चैनल पर आपका स्वागत है। ट्रेडमार्क रजिस्टर्ड प्रचार निर्माण केंद्र मेगा म्यूजिक पार्लर के बैनर तले हम अपनी पूरी टीम के साथ आपके मनोरंजन के लिए तैयार हैं। इस चैनल पर आपको मिलेगा पूरे परिवार के साथ देखने सुनने वाला वीडियोस, जिसमें शामिल होंगे मैथिली गीत, लोकगीत, भजन, कीर्तन, चुटकुले, सभ्यता, संस्कृति, माटी पानी, अनेक पर्व त्योहारों का गीत संगीत। कृष्ण मुरारी धुन चैनल पर ये हमारे मित्र प्रमोद जी, ये हमारे मित्र प्रमोद जी आपको चुटकुले सुनाकर आपके टेंशन को दूर करेंगे। ये मिथिलांचल के कई स्टार कलाकार के साथ स्टेज शो करते हैं। अब इस कृष्ण मुरारी धुन चैनल के माध्यम से आपका मनोरंजन करेंगे। और ये हमारी बेटी रूबी है। रूबी जो प्रचार में अनाउंस करती है, मेगा म्यूजिक पार्लर में स्क्रिप्ट लिखती है और कोरस भी गाती आपको नजर आएगी आगे के वीडियोस में। और ये मेरा बेटा राधे श्याम है। ये राधे श्याम है जो प्रचार एडिट करता है, रिकॉर्डिंग करता है और तबला बजाता हुआ नजर आएगा इस चैनल पर। और ये हमारी बेटी कंचन कुमारी है। ये है कंचन कुमारी जो कोरस गाती है, वीडियो एडिट करती है और हमारे सोशल मीडिया प्लेटफॉर्म को मैनेज भी करती है। और अब बारी है हमारी शान, संगीत की दुनिया में इतने कम उम्र में ही इन्होंने well weather rising star Shankar Mahadevan ji का आशीर्वाद पाया है, सर्टिफिकेट ऑफ अचीवमेंट पाया है मुंबई से, कृष्ण मुरारी। इन्हें आशीर्वाद दीजिए। इन्हीं के प्रोत्साहन के लिए हमने इनके नाम से ये चैनल ओपन किया, कृष्ण मुरारी धुन। कृष्ण मुरारी धुन ये 4th class में पढ़ता है। ये हर साल टॉप आता है अपने स्कूल में। यह गाता है, म्यूजिक कंपोज करता है, तबला भी बजाता है। यही सब कुछ आपके लिए हम लोग परोसेंगे। हमें आप आशीर्वाद रूपी लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करें। और मैं अपना परिचय तो आपको दिया ही नहीं। दरअसल दोस्तों, हमारी सारी कला आधी अधूरी है जो आप आगे वीडियोस में देख पाएंगे। मैं इस मेगा म्यूजिक पार्लर का डायरेक्टर देवेंद्र देवेश हूँ। इजाज़त दीजिए, मिलेंगे अगले वीडियोस में। तब तक के लिए धन्यवाद, नमस्कार। एकटा नया नया प्राथमिक विद्यालय बनबे केलैए 3-4 साल पहिने। आब ओहि स्कूलक कात बाटे सड़क गेल छै, हमर गामक लोक ओहि सड़कसँ आना जाना करैए। परसू खन हमहूँ कतहु विदा भेलहुँ जेबाक लेल, जहिना स्कूल लग गेलियै 2 मिनटक लेल ठाढ़ भऽ गेलहुँ। देखलियै क्लासमे मास्टर साहब बौआ सबके पढ़बैत रहै। एकटा क्लासमे देखलियै मास्टर साहब एकटा बौआके कहलकै, रे मुनमा अपना सीट पर ठाढ़ हो, आइ तोरासँ गणितमे सँ जोड़ घटाव वाला सवाल पूछबो। बौआ मुनमा खड़ा भऽ गेल। कोनो कोनो बच्चा देखबै बड़ा शैतान रहत बचपनमे, 1 नंबर के हाजिर जवाबी, बड़ा शैतान। आब वो बौआ से मास्टर साहब सवाल पूछैया गणित में से जोड़ घटाव वाला कि रे मुनमा मान ले तोरा हम 100 रुपया देलियो, 20 रुपया तू में से खर्च कऽ लेलही, तऽ आब बता तोरा पास कएटा रुपया बचलो। बौआ मुनमा तराक देखैया कि यौ मास्टर साहब हमरा फंसबै छी यौ, देलियै एकोटा रुपया नहि, कहै छी कि मानि ले तोरा 100 रुपया देलियौ, कहिया देलियै पाइ, के गवाही अछि। सर जी बौआ के डांटऽ लागल, कहऽ लागल कि रे बेहुदा, ये गणित का सवाल है और इसमें माना जाता है, मान लो कि तुमको हम 100 रुपया दिए, 20 रुपया तुम खर्चा कर लिया, घटा के बताओ ना कै रुपया तुम्हारे पास बचा। बौआ मुनमा लागल जोर जोर से कानऽ, यौ मास्टर साहब देलियै एकोटा रुपया नहि, हमरा झूठो के फंसबै छी। निकाललक सर जी बड़का छड़ी, कहलक कि मार छड़ी से अब ये देह लाल कर देंगे। रे बेहुदा परसों ने तुमको घटाव सिखलाए थे, आजे भूल गया। ये गणित का सवाल है और इसमें माना जाता है, मान लो कि तुमको हम 100 रुपया दिए, 20 रुपया तुम खर्चा कर लिया, तो घटा के बताओ ना कै रुपया तुम्हारे पास बचा। वो बौआ जे देखल के मुनमा सर जी के हाथ में छड़ी लहरा है, सोचल के कि आप जवाब नहीं देवे तो हमरा देह पर वो बरसबे करत। वो तराक द अपन बच्चा वाला से तानी दिमाग यूज केलक, तराक the call जोड़ कऽ कहिए, हाँ मार साहब मोन पड़ल, अहाँ हमरा 100 रुपया देलियै, 20 रुपया हम खर्चा करलहुँ, तऽ आब हमरा पास 130 रुपया बचलै। आब तऽ सरजी के और पारा गरम भऽ गेल। ओ जहिना छड़ी उठेलै आब मुनमा के देह पर बजार दे, तब दुनू हाथ से कॉल जोड़ कऽ मुनमा नतमस्तक भऽ गेल मास्टर साहब के पास आ कहैया कि सर जी छड़ी ऊपरे रहने दियौ, हम मानि लेलहुँ ने कि अहाँ हमरा 100 रुपया देलियै, तऽ अहूँ मानि नहि लिअ कि 130 रुपया बचलै, बात एतै खत्म कर दियौ।